टी डब्ल्यू आर इंडिया द्वारा प्रस्तुत असक इजोत में अहाँके स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन कऽ सकी आ यह जानू कि हमरा जीवन के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत कऽ रहल छी। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवन के मार्गदर्शक ठहरे। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। आही सनिहाल गायब परम पद पायब यो, आही सनिहाल गायब परम पद पायब यो, आही सा आही सनिहाल गायब परम पद पायब यो, यीशु जी सनिहाल गायब परम पद पायब यो, यीशु जी सा यीशु जी सनिहाल गायब परम पद पायब यो, आही सनिहाल गायब परम पद पायब यो। शूली पर चढ़ि कऽ अहाँ प्राण गमैलो, शूली पर चढ़ि कऽ अहाँ प्राण गमैलो, मनुख जाति के आश पुरौलो, मनुख जाति के आश पुरौलो, एहन पावन ने हमरा से कैलो, एहन पावन ने हमरा से कैलो, आही सनिहाल गायब परम पद पायब यो, आही सनिहाल गायब परम पद पायब यो, आही सा आही सनिहाल गायब परम पद पायब यो। आजुक दिनसँ हमरा लोकनि डैनियलक पोथी के विशेष अध्ययन आरंभ कऽ देने छी। आजुक दिन हमरा सब एहि पोथी के अर्थात डैनियलक पोथी के 1 अध्याय के 1 पद सँ लऽ कऽ 5 पद धरि देखब। यहूदाक राजा यहोयाकीमक शासनक कालक तेसर बर्ख में बेबीलोनक राजा नबूकदनेस्सर यरूशलेमक ऊपर चढ़ाई कऽ कऽ तकरा घेर लेलखिन। एहि बात सँ एहि पोथीक आरंभ होइत अछि, अर्थात डैनियलक पोथी के। डैनियलक पोथी 1 अध्याय तकर 1 पद एहि बातक कहैत अछि। यहोयाकीमोक यहूदाक गद्दी पर फिरौन स्थापित कऽ देने रहैत, अर्थात बैसा देने रहैत। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि ओ अपन मनोदशाक स्पष्ट कऽ रहल छथि। ओ एहि कालमे अर्थात यहोवा राजाक कालमे जे राज भेल छल, ई दुनू दुष्ट राजा यहूदा के धर्मी राजा यहोशियाक पूत रहैत। दोसर गप अहाँ बुझियौ कि यहोयाकीम और यहोयाकीन ई दोनों राजा दुष्ट राजा छलाह यहूदा के, जे महान आ धर्मी राजा नीक राजा योशिया के पूत रहैत, जे यहूदा प्रदेश में अंतिम बेर जागृति अनबा के लेल कोशिश केने रहैत। हम तऽ कहब कि ओ बहुत बेसी प्रयास केने रहैत कि यहूदा प्रदेश में प्रभुक साम्राज्य एक बेर पुनः पूर्णता के साथ स्थापित भऽ जाइक। एहि बातक सत्यापन अहाँ कऽ सकैत छी दोसर राजाक पोथी 2 अध्याय तकर 31 पद सँ लऽ कऽ 37 पद में एहि बातक ओतऽ देखल जा सकैछ। यहोयाकीमक वास्तविक नाम एलाकीम रहनि। हुनक राजाक कालमे नबूकदनेस्सर यरूशलेमक विरुद्धमे आयल छलैक। ई बरख शायद 606 ईस्वी पूर्व छल आर यरूशलेम नगरीके ऊपर 604 बीसीमे अपन कब्जा ओ कऽ नेने छलाह। एहि नगर एखनो धरि बर्बाद नहि कयल गेल छल, मुदा जहन पहिल जत्था दासत्वमे गेल छल ओहि कालक विषयमे एहिठाम बताबैत अछि। ओ सभ बेबीलोनक दासत्वमे गेल छलाह। एहि सभ बातक अहाँ एहि पोथीमे देखबेक, अर्थात इस्राएलीके बेबीलोनक राजा अपन दासत्वमे लऽ गेल रहथि। एहि बीचमे दानियल सेहो छलाह। हुनक तीनो मित्र वास्तवमे हजारों लोकक संग रहथि। आ जहन यहोयाकीमक मृत्यु भऽ गेलनि, हुनक पूत यहोयाकीन गद्दी पर आबि गेलाह। ओ नबूकदनेस्सरक विरोधमे द्रोह कयलाह। ओ काल छल ईस्वी पूर्व 598 बरख आ ओहि कालमे यरूशलेम बर्बाद नहि कयल गेल छल। मुदा राजा आ हुनक मे आ समस्त प्रकारक बासन जे मन्दिर मे राखल गेल छल, ओ सभटाकेँ बेबिलोनक लऽ जाबल गेल रहनि, अर्थात् बेबिलोनक राजा ओहि सभटा बातक उठा कऽ ओहिठाम सँ लऽ गेल रहथि आ हुनका संगे बहुत लोक सेहो दास बना कऽ ओहिठाम सँ लऽ जाबल गेल छलाह। एहि बातक बड स्पष्ट अभिव्यक्ति एहिठाम पवित्र पोथी बाइबिल मे होइत अछि। एहि बातक रिकॉर्ड अहाँ देख सकैत छी दोसर राजाक पोथी 24 अध्याय 6 पदसँ लऽ कऽ 16 पदमे। जँ अहाँक लग पवित्र बाइबिल अछि तऽ एहि बातक रिकॉर्ड अहाँ ओतऽ देख सकैत छी दोसर राजाक पोथी 24 अध्याय तकर 6 पदसँ लऽ कऽ 16 पदमे। सिदिकिया जे यहोयाकीनक चाचा रहथि हुनक राजा बनाओल गेल गेलनि आर ओ सेहो नबूकदनेस्सरक विरोधमे द्रोह कयने छलाह। एहि कालमे नबूकदनेस्सर नगरीक विरोधमे उठल छलाह। ओ मन्दिरक बर्बाद कऽ देने रहथि वा बर्बाद करबाक विचार कयने रहथि। ई दुनू बात सम्भव छलैक आ ई दुनू बात सम्भव भेलैक। यरूशलेमक ओ जरा देलनि। सिदकिय्याक पुत सभ हुनका सन्मुख मे मारल गेलाह आ तकरा बाद हुनक आँखि निकालि लेबल गेलनि आ ओ स्वयं दासत्व मे लऽ जाबल गेलाह। ई घटना लगभग 588 ईस्वी पूर्व मे घटल रहैक। बहुत विद्वान सभ एहि बातक कहैत छथिन कि नहि, ई घटना 587 ईस्वी पूर्व मे घटल रहैक। आब जे होइक, मुदा जाहि-जाहि बातक ई भविष्यवाणी एहिठाम हमरा लोकनि देखैत छी ओ कयने रहथि, ओ सभटा बात पूर्ण भेलैक। तैं हम अहाँकेँ बाजने छलहुँ हँ आरम्भमे कि जतेक बातक भविष्यवाणी दानियल अपन पोथीमे कयने छलाह, ओ सभटा बात तँ नहि, मुदा ओहिमे सँ बहुत बात हुनके कालमे पूर्ण भेलैक आ किछु बात हुनका एहिठामसँ विदा भेलाक बाद पूर्ण भेलनि आ किछु बात एखनो पूर्ण होबऽवला अछि। यिर्मयाक पोथी तकर 25 अध्याय तकर 8 पदसँ लऽ कऽ 13 पदमे एहि बातक बखान मिलैत अछि। यिर्मयाह एजेकेलक एहि बातक भविष्यवाणी कऽ देने रहथि जे मिथ्या भविष्यवक्ताक भविष्यवाणी झूठा साबित भऽ गेल रहनि आ ई बात ओहि बातक साबित कऽ दैत अछि जाहि बातक भविष्यवाणी ओ कयने रहथि ओ पूरा भऽ गेल। आ तहन प्रभु यहूदाक राजा यहोयाकीमक परमेश्वरक भवनक किछु बासन सहित हुनका अधीनमे कऽ देने रहैक, आर ओ हुनका शिनार देशमे अपन देवताक मन्दिरमे लऽ अनलथि आ बासन सभकेँ अपन देवताक भण्डारमे राखि देलनि। एहि बातक हमरा लोकनि दानिय्येलक पोथी 1 अध्याय आ तकर 2 पदमे देखैत छी। एहिठाम परमेश्वर ओहि बातक बता रहल छथि कि अहाँ केतबो समृद्ध किएक नहि रहू, अहाँ केतबो विद्वान किएक नहि रहू, मुदा जँ परमेश्वरक कृपा अहाँक ऊपर नहि हैत तहन अहाँ एहि बातक अपन जिनगीमे होइत नहि देख सकैत छी आ बा नहि अहाँ एहि बातक कऽ सकलहुँ हेँ। एहिठाम एहि कालमे किछुए बासनक ओ सब यरूशलेम लऽ गेल रहथि आ जहन यहोयाकीन आत्मसमर्पण कऽ देलनि तहन ओ सभटा बासन लऽ कऽ गेलाह। एहि बातक रिकॉर्ड हमरा लोकनि देखैत छी दोसर राजाक पोथी 24 अध्याय आ तकर 13 पदमे। एहि बातक बखान ओतऽ भेटैत अछि। एहि बातक ऊपर इजोत देबल गेल अछि। नबूकदनेस्सर ई बासन सभ लऽ गेलाह आ जाहि बातक ओ सब लऽ जा कऽ सेनार देशक मे राखि देलनि आ ओ सब बासनक ओ अपन अपन देवताक सन्मुख मे राखलनि आ बाद मे राजा बलसाजर जे नबूकत नसरक पोता छलाह ओ एहि सबटा बासनक अंगना सँ लऽ गेल रहथि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि इतिहासक एकटा पूरा वृतांत सेहो दानियल अपन दर्शनक माध्यम सँ दऽ रहल छथि जे कालांतर मे पूरा भऽ गेलैक। दानियलक पोथी तकर एक अध्याय तकर 3 पद एहि बातक कहैत अछि। जँ अहाँक लग पवित्र बाइबिल अछि तऽ हमरा संगे खोलि कऽ अहूँ देख सकलहुँ हेँ। आ तहन राजा अपन खोजक प्रधान आ अस्पानजक राजपूत सभक और कुलीन पुरुष सभक सहित किछु एहन इसराइली युवा सभके अनबाक आज्ञा देलनि। नबूकदनेस्सर अपन राजक कालमे देश सभक किछु बड्ड महत्वपूर्ण लोकक अपन अधीनमे अर्थात अपन दासत्वमे लऽ गेल छलाह। ओ सयाह हुनका सभक बुद्धिक परीक्षण करबाके जानकारी हेतु लऽ गेल रहनि। ओ राजाक उचित सलाह दैक आ एहि समूहमे दानियल सेहो छलाह किएक तँ दानियलक ओ एकटा बुद्धिमान मनुख मानैत रहथिन। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि अहाँ किएक नहि दासत्वेमे रहू, किएक नहि अहाँ गुलामीक अवस्थामे रहू, एहिके बादो परमेश्वरक कृपा आ करुणा आ दया उचित मात्रामे अहाँक लगमे उपस्थित रहत। एकर मतलब इएह भेल कि परमेश्वर कोनो अवस्थामे अहाँक बिसरेबाक बातक नहि जानैत छथि। किएक तँ प्रभु यीशु मसीह कहलनि कि हम कहियो अहाँक अधलोकमे नहि छोड़ब। एहि बातक सत्यापन हमरा लोकनि अहुठाम देख रहल छी। आ राजा जे ओहिठाम छलाह से अस्पनज जँ कथा करैत छथि जे हुनक एक प्रभागक प्रधान छलाह, एहि बातक हमरा लोकनि 9 पदमे देख सकैत छी। परमेश्वर खोजाक प्रधानक बाजलनि जे दानियलक प्रति कृपा आ करुणा भरि देलनि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी एहि बातक एक अध्याय के 9 पदमे। एक बेर आर देखियौ कि जँ अहाँक लग पवित्र बाइबिल अछि तऽ हमरा संगे अहूँ देख सकैत छी। परमेश्वर खोजाक प्रधानक दिलमे दानियलक प्रति कृपा आ करुणा भरि देलनि। एहिठाम राजाक हृदयमे आ राजकुमारक हृदयमे जे गम्भीर बात छल ओहि सभटा बातक ओ बदलि देलखिन, अर्थात परमेश्वर हुनक हृदयक अवस्थाक परिवर्तित कऽ कऽ हुनक मन बड पवित्र, विनीत आ सरल कऽ देलनि, विशेष कऽ कऽ दानियलक प्रतिपक्षमे। हुनक हृदयक परमेश्वरक दयावान बना देलनि आ ओ बातक हमरा लोकनि ऐसायाक पोथीमे सेहो देख सकैत छी। तकर 39 अध्याय के 7 पद एहि बातक कहैत अछि। दानियल और हुनक तीनों दोस्तक ओतऽ लऽ गेलाह, अर्थात राजा नबूकदनेस्सरक आगाँमे। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि परमेश्वर अपन योजनाक अनुसार काज कऽ रहल छथि। एखनो परमेश्वर अपन योजनाक साथ एहि संसारमे काज कऽ रहल छथिन। जे परम प्रधानक छाया बनल रहताह, परमेश्वर हुनका ऊपर दया करतथि। विद्वान सब कहैत छथि कि जेहन दानियलक दासत्वमे लऽ जावल गेल रहनि तऽ ओ मात्र 17 बरखक एकटा छबारीक रहथि। ओ तऽ राजदरबारमे छलाह, ओतऽ नियुक्त कयल गेल छलाह, तेँ हुनक वाद विवाद हुनकासँ होइत रहनि। अर्थात वार्तालापक मध्यमे, कथान्तरक मध्यमे ओ बुझि गेल छलाह कि जे छबारीक हमरा सन्मुखमे ठाढ़ छथि ई कोनो अदना नहि, ई बुद्धिमान मनुख छथि। बहुत लोक सोचैत छथिन जे दानियल कोन तरहक अधिकारी रहथि। वास्तविकता तऽ यह छल जे अधिकारी ओ नहि रहथि, मुदा परमेश्वर हुनका ओतऽ दासत्वमे लऽ गेल रहथि, पठौने रहथि। मुदा ओ अपन बन्धुआक अवस्थामे एहि बातक बुझनाइ आरम्भ कऽ देने छलाह कि परमेश्वर हुनका ओहू परिस्थितिमे रक्षा रखवाली करबाक हेतु तैयार छथि। हमरा लोकनि देख रहल छी कि परमेश्वर ओहू अवस्थामे हुनक रक्षा रखवाली कऽ रहल छथिन। दानियल अपन मानसिकताक अधिवेदनमे एखनो राखल गेल, अर्थात ओ ओतौ छलाह। मुदा राजदरबारोमे पहुँचि कऽ ओ प्रभुसँ अलग नहि भेल छलाह। देखियौ, एकटा बात एहिठाम बड़ स्पष्ट करऽवला अछि। जहन मनुखके किछु भेटैत छै, पद वा पैसा वा नाम, तहन ओ परमेश्वरके झटाझट बिसरा दैत छथि। मुदा एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि ओ दानियलके बिसरौने नहि रहथि, मुदा ओ दानियलेक संगे ठाढ़ रहथि। जाहि बातक लेल ओ नियुक्त कयल गेल छलाह, ओ अपन बातक पूरा कयलथि। एहि विषय पर अध्ययन विद्वान सब कयने छथि आ कयल जा सेहो सकै छै। एखनो युवा दानियलक मोन राजप्रसादक तकर अधिकारक पयबामे एम्हर ओम्हर नहि भेल रहनि। दोसर गपमे अखन दानियलक मोन राज प्रसादक सुख सुविधा भोगलाक बादो, अधिकार भेटलाक बादो हुनक मोन एम्हर ओम्हर नहि भेलनि, किएक तऽ राजा युवाक ज्ञान और कर्तव्य परायणतासँ प्रसन्न छलाह। दोसर गपमे ओ प्रसन्न भेल रहथि, किएक तऽ हमरा लोकनि पवित्र पोथीसँ एहि बातक जानैत छी, जहन हुनका राजाक भोजन करबाक कहल गेलनि कि अहाँ राजाक भोजन करब आर अहाँ सीखब, तहन दानियल एहि बातक इनकार कऽ देने रहनि कि ओ राजाक भोजन कऽ कऽ ओ स्वयंके अपवित्र नहि करताह। आब देखियौ, एकटा गुलाम, एकटा दास एहि तरहक साहस कयलथि, किएक तऽ हुनका हृदयमे प्रभु निवास करैत छलखिन। राजा एहि युवा सभक अधिकारी बना देने रहथि जे पढ़ाइ करैके, आ एहि समूहमे दानियल सेहो छलाह। राजा हुनका खोजा बना देने रहथि। ई खूब बहुत नीक बात छलैक से अहाँ भए सकलहुँ हेँ। आ जिनकामे कोनो खोट नहि होइक, मुदा सुन्दरता आओर सब प्रकारक ज्ञानमे निपुणता प्रकट होइक, आ जे बुद्धिसँ परिपूर्ण आर अत्यन्त समझदार होइक, वा जिनकामे योग्यता होइक जे राजमहलमे सेवा कऽ सकैत, आ जे ओ आज्ञा देलनि जे हिनका सभक कासदी सभक साहित्य भाषा सिखा देवल जाइक। एहि बातक एहिठाम हमरा लोकनि देखैत छी दानियलक पोथी 1 अध्याय तकर 4 पदमे। अर्थात राजाक आज्ञा भेलनि कि हिनका सभक एहिठाम शिक्षा देवल करू आ कासदी सभक जे भाषा अछि तकर शिक्षा हिनका सभक सेहो दियौक। हम अहाँके ई बतायब, अर्थात बताबऽ चाहैत छी जे बाइबिलक एहि बातक, जाहि बातक हमरा लोकनि सीख रहल छी, बाइबिलक रचनिहार सब एहि बातक बड्ड स्पष्टताक साथ बखान कयने छथि कि कोनो बात लुका छुपा कऽ नहि राखने छथिन। जतेक बातक प्रकाशन हुनका भेटलनि प्रभुक दिससँ, ओहि सभटा बातक ओ स्पष्टताक साथ लिख देलनि। ओ अपना तरफसँ किछु मिला जुला कऽ नहि लिखलखिन। मुदा किएक ने ओहि बातक ओ बुझैत वा नहि बुझैत, किएक ने ओ बात राजाके नीक लागनि वा नहि लागनि, ओहि कालक अधिकारीके विरोधमे होइक वा हुनका पक्षमे होइक, मुदा ओ सब ओहि सबटा बातक बड स्पष्टताक साथ पवित्र बाइबिलमे उद्घृत कऽ देलनि। एक गोटेके काज रहनि, अर्थात एक पोथीके एक गोटे लिखने रहथि आ ओ पूर्णतः विद्वान और पवित्र आत्माके भरपूरीमे लिखने रहथि, से अहाँ बाजि सकलहुँ हेँ। मूसा सब बुद्धिके माध्यमसँ, अर्थात जे बुद्धि हुनका प्रभु देने रहथि, जाहि बुद्धिके ओ मिस्रमे सिखने छलाह, जाहि बुद्धिके परमेश्वर हुनका उजाड़िस्तानक बाटमे, जाहि बाटमे ओ 40 बरख धरि रहैत सिखने छलाह, हुनका एहि बातक ज्ञान दऽ देने रहथि। किएक तऽ ओहि कालमे मिस्र बहुत विकसित राष्ट्र छल। हुनका सभक एहि बातक ज्ञान रहनि जे सूरजक दूरी एहि धरती परसँ कतेक अछि। एहि तरह अहाँ मानि सकलहुँ हँ कि ओहि कालमे, जाहि कालमे वैज्ञानिक दृष्टिकोणसँ एतेक बुद्धियार आओर कोनो देश नहि छल, ओहू कालमे एहि बातक ज्ञान मिस्री लोकक रहनि कि सूरजक दूरी एहि धरती परसँ कतेक छैक। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि परमेश्वर पिता हुनका सभक ओहि महिमामे लऽ गेलनि जाहि बातक आवश्यकता हुनका रहनि। ओ सब ई सेहो जानैत रहथि जे धरती गोल अछि आ बहुत बातमे किछु यूनानी विद्वान सब एहि बातक सिद्ध कयने सेहो रहथि। ओ सब वैज्ञानिक छलाह। ओहि कालमे वैज्ञानिक सब एहि बातक पढ़ाबैत छलाह जे घरती अर्थात जे धरती चिपटा अछि। मुदा पवित्र बाइबिल कहियो एहि बातक शिक्षा नहि देने अछि। जे बाइबिल कहत अछि तकरा विषयमे अहाँ एहिठाम देख सकैत छी। पवित्र बाइबिल एहि बातक कहैत अछि कि धरती गोल अछि, किएक तऽ एहि बातक ज्ञानक उद्घरण एहिठाम मिस्रक लोकसभ, अर्थात जे प्रभुक लोकसभ छलाह मिस्र गेल रहथि, ओ सब कयने रहथि। यशायाहके पोथी तकर 40 अध्याय आ तकर 22 पद एहि बातक कहैत अछि। ओ एहि बातक कहैत अछि जे दानियल सेहो एकटा बड अद्भुत युवक रहथि, अर्थात बहुत अद्भुत युवाक रूपमे सन्मुखमे आयल रहथि। ओ अपन युवा अवस्थामे बहुत ऊँचाइ पर गेलाक बादो, हुनक गिनती बहुत उच्च स्थान पर भेलाक बादो ओ परमेश्वरसँ फरक नहि भेलाह, ओ परमेश्वरसँ भिन्न नहि भेलाह, ओ परमेश्वरके कहियो नहि बिसरौलथि। एहि बातक अभिव्यक्तिकरण एहिठाम हमरा लोकनि दानियलक पोथीमे देख रहलहुँ हेँ, किएक तऽ हमरा लोकनि एहि बातक शिक्षाक हेतु उपस्थित होइत छी। दानियल एकटा बड्ड पढ़ल लिखल युवा छलाह आ हुनका बड ऊँच शिक्षा देवल गेल रहनि। दानियल परमेश्वरक बड योग्य बना देने रहथि। सोझ गपमे परमेश्वर दानियलके बड जोग बना देने रहथि। ओहि समुद्रमे जाहि समूहमे दानियल छलाह ओहिमे विद्वान सब रहथि आओर ओहिमे दानियल सेहो छलाह। अर्थात अहाँ बाजि सकैत छी कि ओहि विद्वानक झुण्डमे दानियलक बड महत्वपूर्ण स्थान रहनि। तैँ दानियलके भविष्यवक्ताके रूपमे लोक जानैत छथि। जेना हमरा लोकनि आरम्भमे देखने छलहुँ हेँ कि दानियलक भविष्यवक्ताक राजा कहल जाइत अछि। अर्थात हुनका भविष्यवक्ताक राजाक संज्ञा देवल गेल छनि। आ राजा आज्ञा देलनि जे हुनक भोजन आओर पीबाक दाख मधुमे सँ हुनका प्रतिदिन खाय पीबाक लेल देवल जाइक। एहि तरह 3 बरखक धरि हुनक पोषण होइत रहैक आ तकरा बाद ओ राजाक सन्मुखमे प्रस्तुत कयल जाइक। दानियलक पोथी 1 अध्याय तकर 5 पद एहि बातक कहैत अछि। जेना कि हमरा लोकनि आरम्भेमे देखने छलहुँ हेँ कि राजाक आज्ञा भेलाक बादो ओ राजाक भोजन करैसँ इनकार कऽ देने रहथि। मौसक भोजनक रूपमे रूपान्तरण कयल जा सकैछ, ई छल हुनक सभक भोजन आओर एहिमे कोनो दोसर गप नहि अछि। मुदा एहिमे कोनो एहन अछूत पशुक मौस नहि रहैक वा भऽ सकैछ कि शामुल हेतैक जाहि बातक ओहि कालक यहूदी लोक नहि खाइत हेतैक। किएक तऽ हमरा लोकनि जनैत छी कि यहूदी व्यवस्थामे किछु एहन बात छल जाहि बातक भोजन करनाइ मनाही रहैक। स्मरण राखब जे दानियल यहूदी छलाह आर ओ मूसाक व्यवस्थाक अधीनमे रहऽवला मनुख रहथि। हुनका सभक ई आज्ञा रहनि जे ओ सभ अमुक अमुक पशुक मौस नहि खेतथि। किछु विशेष प्रकारक भोजक विषयमे हुनका सभक मनाही रहनि। दोसर गपमे हुनका सभक किछु विशेष प्रकारक भोजन जे ओहि कालमे बनैत छलैक तकर भोजन करलासँ हुनका सभक मनाही रहनि। किछु विशेष प्रकारक माछ सेहो खयबाक हुनका सभक आज्ञा नहि रहनि। अर्थात ओ सब एहि वस्तुके खाइत पियैत नहि रहथि। सोझ गपमे अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि जतेक बात प्रधानतामे कहल गेल छल ओहि सभटामे ई बात प्रकाशित भेल। ओहि कालमे जतेक वस्तु भोजनक लेल बनाओल गेल छल, अर्थात जतऽ दानियलके ओ सभ दासत्वमे लऽ गेल छलाह, ओहि राजाक दिस सँ जतेक बातक भोजन करबाक लेल हुनका आज्ञा देबल गेलनि कि राजाक भोजन अहाँ करब आ राजाक भोजन कऽ कऽ ओ तृप्त हैत आ हुनक मानसिक अवस्था, हुनक दैहिक अवस्थामे सुधार भऽ जेतैक, एहि बातक अवज्ञा ओतऽ रहैक, एहि बातक ओतऽ लोक मानैत छलैक। मुदा दानियल प्रभुक दास एहि बातक बुझि गेल छलाह कि राजाक भोजन वस्तु कऽ कऽ हम स्वयं कऽ अपन प्रभुक सन्मुखमे अशुद्ध नहि करब, तेँ ओ स्पष्ट कऽ देलनि कि हम एहि बातक भोजन नहि करब। हमरा लोकनि आगाँ देखैत छी कि परमेश्वर खोजाक मनोके पवित्र कऽ देलनि, खोजाक मनोके खूब एहि तरहक कऽ देलनि कि ओ दानियलके प्रति दयासँ भरि गेलाह। अर्थात परमेश्वर खोजाक मनोके दयासँ ततेक भरि देलनि जाहिसँ ओ दानियलक ओहि प्रार्थनाके स्वीकार कऽ लेलनि। ओ कहलनि कि ठीक अछि कि अहाँक जे भोजन पसन्द अछि वएह भोजन अहाँके देवल जायत आ जे भोजन आ जाहि वस्तुके पीबाक लेल राजा बाजने छथि ओ हम अहाँके नहि देब। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि दानियल जे ओहि कालके यहूदी धर्मके पालन करैत छलाह, अर्थात मूसाके व्यवस्थाके पालन करैत छलाह, तहन ओ पालन करैत रहलाह आओर कहियो कोनो परिस्थितिमे आबि कऽ राजाके साथ गुलामी अवस्थामे रहलाके बादो समझौता नहि केलखिन। ई बात सिखाबैत अछि कि मनुखके कहियो कोनो परिस्थितिमे समझौता करबाक आवश्यकता नहि अछि। जँ अहाँके विश्वास नीक अछि, जँ अहाँ प्रभुके अपन सब किछु मानैत छी, तहन कोनो बातके डरक आवश्यकता नहि अछि, तहन डेरायब नहि, किएक तऽ प्रभु अहाँक संगे छथि। पवित्र पोथी बाइबिलमे 366 बेर एहि बातक बाजल गेल अछि कि डेरायब नहि, किएक तऽ हम अहाँक संगमे छी। एहि बातक प्रकाशन पवित्र पोथी बाइबिलमे बेर-बेर होइत अछि, जेना हम कहलहुँ 366 बेर भेल अछि। अर्थात प्रत्येक दिनक लेल एक बेर परमेश्वर बाजैत छथि कि अहाँ डेरायब नहि, किएक तऽ हम अहाँक संगे छी। श्रोता मित्र, विश्वास करू, परमेश्वर जहन अहाँक संगे छथि तहन अहाँक केओ किछु बिगाड़ि नहि सकैत छथि। एहि तरह एहिठाम दानियल ओहि बातक कहैत छथि आओर एहि बातक स्वयंमे बुझैत छथि कि जाहि बातक आज्ञा प्रभु हमरा नहि दैत छथि ओहि बातक हम नहि करब। यातनात्मक जिंदगी ओ सहि सकैत छथिन, मुदा परमेश्वरक साथे अर्थात परमेश्वरक नियम व्यवस्थाक साथे कोनो तरहक समझौता करबाक लेल ओ तैयार नहि भेलाह। ई एकटा विश्वासीके पहिचान अछि, एकटा विश्वासीके चिन्ह अछि कि महा तकलीफक कालमे पड़लाक बादो, महाकलेशक कालमे पड़लाक बादो ओ परमेश्वरक संगे कोनो तरहक समझौता करबाक लेल तैयार नहि छथि। अपन प्रभुक सन्मुखमे ओ सच्चा गवाही बनि कऽ आबयके इच्छा राखैत छथिन। अर्थात जतेक बातक एहिठाम हमरा लोकनि देखैत छी ओ सभटा बात सम्भव भऽ जाइत अछि। निर्गमनक पोथी एहि बातक सेहो कहैत अछि कि जे केओ प्रभुक संगे छथि हुनका डेराबयके कोनो आवश्यकता नहि थिक। हमरा लोकनि एहि बातक नवा नियमक पोथीमे सेहो देखैत छी आ एहि बातक पूर्ण हृदयसँ दानियल मानैत छथि कि हमरा ऊपर जे भऽ जाय से भऽ जाइक, हम राजाके भोजन नहि करब, किएक तऽ ई कऽ कऽ हम स्वयंके अशुद्ध नहि करब। एहि बातक विषयमे विशेष रूपेँ हमरा लोकनि दोसर दिनक कार्यक्रममे जानब। आब आजुक दिन हमरा एहि कार्यक्रमक एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ। यीशुक नेह अहाँक जिनगीमे बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।